अहाँ सब देख सकै छी जे एहि घरके दुर्दशा देख लियौ। ई महादलित परिवारके घर कोना होइए से अहाँ सब देखियौ, जे एकटा ने टाट ने फरक ने एकटा केबाड़ के व्यवस्था अछि जे हिनका सबके लेल बाल बच्चाके सुरक्षा कऽ सकैत अछि। जँ हिनका सबके लेल कोनो एहन आफत आयत तऽ कोना बाल बच्चाके सुरक्षा करत, ई सबसँ पैघ समस्या अछि। आउ हम अहाँके देखबै छी किछु एहिठुमका स्थिति। पूरा ई गांव के की अहाँ देख लिअ जे सरकार बड़का बड़का दावा करै छथि जे हम हरेक व्यक्ति के, हरेक महादलित के या हरेक केहन जिंदगी छै। गरीब परिवार के लेल हम घर उपलब्ध करबै छी। तऽ इएह देख लिअ, देख लिअ। इंदिरा आवास कहियौ या पक्का के मकान कहियौ, अहाँ देख सकै छी, देख सकै छी जे हिनका घर में एकटा ने किवाड़ छनि आ नहि कोनो सुरक्षा। मधुबनी सेंट पॉल स्कूल हरिनगर लहेरियागंज में स्थापित है, जो सीबीएसई पैटर्न पर आधारित है। राजनगर प्रखंड के चिचरी कानूनगो पंचायत के सहसपुर गांव में पहुंचल छी आ ई वार्ड नंबर 3 अछि। एहिठुमका जन समस्या बहुत पैघ जन समस्या अछि जे हिनका सबके लेल मुखिया जी के माध्यम से एखन धरि नहि घर द्वार देल गेलनि हँ आ नहि हिनका सबके लेल घर घर नल के व्यवस्था कयल गेल है। स्वच्छ पानी के व्यवस्था करऽ के लेल सरकार बहुत सारा अपन प्रोपगेंडा देखबै छथि जे हम हर एक घर तक पानी पहुँचा देलहुँ हँ, तऽ किएक नहि एहि महादलित परिवार के घर तक पानी पहुँचल है। संगे हम अहाँके बता दी जे हिनका सबके लेल पैखाना घर के व्यवस्था किएक नहि कयल गेल है। आखिर सरकार केकरा लेल व्यवस्था कऽ रहल छथिन? जिनका बड़का बड़का मालिक आलिशान मकान छै तिनके की पैखाना घर मिलतै? टाट फरक के जे घर छै हुनका की पैखाना घर नहि मिलक चाही? टाट फरक के घर छै तऽ हुनका लेल पक्का मकान नहि हेबाक चाही? हिनका सबके घर तक पहुँचऽ के लेल कोनो सड़क के व्यवस्था नहि कयल गेल है। पानी में कीड़ा मकोड़ा में रहऽ के लेल मजबूर छथि। संगे एहिठाम के जन समस्या बहुत पैघ जन समस्या अछि, कारण एहिठाम जे हिनका सबके सुविधा हेबाक चाही, चाहे ग्राम पंचायत के माध्यम से हुए या कही कि बिहार सरकार के माध्यम से हुए या भारत सरकार के माध्यम से हुए, आखिर किएक नहि महादलित परिवार के लेल तमाम तरह के सुविधा देल गेल है। एखनो धरि ई सब असुविधा में रहि रहल अछि। एहिठुमका जे परिवार के लोक सबके जे स्थिति अछि बद से बदतर बनल अछि। आखिर एकर जिम्मेदार के? अहाँ सब देख सकै छी जे एहिठुमका महादलित परिवार के लेल आबऽ जाय के लेल केहन रास्ता है। जखन पानि अबैत हेतै, जखन वर्षा होइत हेतै, तऽ एहि घर के रहनिहार लोक सबके आबऽ जाय में कतेक परेशानी होइत हेतै, ई सबसे पैघ समस्या है। अहाँ सबके आबऽ जाय में की दिक्कत होइए? देखै छी ने दिक्कत, पूरा दिक्कत है। एहिठुमका रहनिहार लोक सबके आबऽ जायके लेल कतेक रास्ता नीक जकाँ बनायल गेल है ग्राम पंचायत के माध्यमसँ, आ एहिठाम रहनिहार लोक सबके की परेशानी होइत अछि ई देखाबऽके लेल हम अहाँ सबके एलहुँ हेँ। सहसपुर गाँवके ई महादलित टोल के लोक सबके घर द्वार के हम स्थिति देखा रहल छी। हरेक 5 साल पर चुनाव होइत अछि। चुनाव में एखन हिनका सबके जनप्रतिनिधि अबै छथि, जाइ छथि, वोट लेबऽ के छनि तऽ दूरा दूरा गोर लागऽ के लेल, माय बहिन करऽ के लेल एहिठाम अबै छथिन। जखन हुनका सबसे वोट लेबऽ के बात भऽ जाइ छनि तऽ घुरि कऽ नहि अबै छथिन। एहिठुमका जनताके कहब छनि, हिनका सबके कहब छनि जे जहन हम घरके लेल मांगऽ लेल गेलहुँ हेँ तऽ कहै अछि जे सुविधा नहि अइ, कोनो सरकारके फंड नहि अछि। हिनका सबके जहन आवश्यकता पड़ैए जे हम पैखाना रूम चाही तऽ मुखिया जी कहै छथि अहाँ सबके लेल फंड नहि अछि। तऽ की सबटा फंड बड़का बड़का आलिशान मकान जे बनेने छथि तिनके सबके लेल छनि? आ ई गरीब परिवार जे एखनो धरि हिनका सबके जुबान नहि छनि, तऽ हिनकर आवाज उठाबऽके लेल मिथिला दस्तक के माध्यमसँ हम आयल छी आ अहाँ सबके देखाबऽ चाहै छी जे एतुका की समस्या अछि। एतुका समस्याके लऽ कऽ अपने सब की कमेंट करऽ चाहै छी हमरा वीडियोके कमेंट सेक्शनमे जाकऽ कमेंट करी। संगे हमरा चैनलके एखन धरि मिथिला दस्तक के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। आ अंतमे हम इएह कहब जे एहि वीडियोके अहाँ फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ हमरा पेजके लाइक करी, फॉलो करी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।